दिना कहलिए गए गटीना के काज भ गेलै एकरा घर के धर जे काट के धान नापे वाला बनबै तकरा त विधा के खा गेलै भैया कटिया दिमागे नहीं है जा हो। हां हो सुन ना कथी पैसा दा ना है तो कथी करवा पैसा लका दा ना हो कैला जूता किनबे या माय गए दा ना हमरा कहै से बहिन के कह ना घर आइयो त खाली हमरे से ढौआ मंगबा दा ना देखला देखला ओना ने कर घुमै ला जे या सुनै छी गाय आयो आ गाय फूलो 1500 रुपया दा ना वा देखी हमरा सब पैसा सब कथी भेल है ये तो ये तो हक ने है तोरा कहलियो सबटा के घर के घर बीज ध लेलकै हम झारे छ देखी भाई के पानी पड़ो लगलै तै दुआरे छोड़ देलिए कथी कते तंगर नोच कथी भेलो पैसा कथी करबी पैसा जूता किनबै रे ओइ दिन चप्पल त किन देलियो त जूता किनबै सब कोई के देखै छी जूता पहन के जाए बुले ला अच्छे से द दियो कथी ले ले दै छ दै छ ले उतने पैसे छलो अब हजारी हो या जूता तूता नहीं लिया जा त जूता किन ले ले लिए त जूते लेबै ना त जा ना जो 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 ले एकरा सब के झाड़ के राख आ एगो बात कहै छियो एकरा कैला तो रखने छ काल के घर में गए कि भगैबे ए चुप ना केहन बात कर छी बच्चा है चार कोर खाए त लांग छाती फटे है चार कोर खैबे ने करैया दीदी के बियाह केलकै लोग कन्या 4 दिना होय है 5 दिना होय है एक बरिस होय है दू बरिस तक घर थरिया कोइने है हमरा घर में। अहाँ के घर में मदते है ना अहाँ के हर एक काम क्रिया सब करे है ना। हां सबटा काम क्रिया क दै छै हमरा पिंड दानो क दियाला सार के जना सारा मुंह कर बराबरी हरदम खाली लड़ते रहे हरदम खाली पिनकत रहे हमर भाई से की जाने रे की समस्या है एकरा। अनसा ये हां अहाँ हमरा से बियाह करबै। अहाँ करबी त हम केना नहीं करबी। देखै छियै अहाँ के भैया जे हमर दीदी से बियाह केने हे तै दुआरे हमहूँ अहाँ से बियाह करबै। हमहूँ कर लेबै हमरा अहाँ बड पसंद छी। अहूँ छी हमरा बहुते पसंद। अहाँ लाखों में एक छी हमरा लागे। हम जाइ छी दीदी के कहबै अपना दुनू के बियाह के बात करै ला। के नीक से कहबै। हाँ ते जाइ छी। घर के बाहर के सब के काम खाली हमरे को दीदी गए चोट लागि गेलै कने लो काली सुन ना देखै छी सब भिराउ काम तोहर जिना हमरे कहे त ओकरा केला न कहै छी करै ला। सुन कथि भेल। हां बियाह करा देना। पागल रहेगा जीजा बहन से बियाह करा देना गे अंसा से। चुप बच्चा बच्चा दिमाग में जा हमर ए जीजा तोरा से बियाह केलको हम ओकरा बहन से कलम ने कथि हेतै गे। चुप न तू बच्चा से केला दिमाग कथि भ रहल है। कालिए दीदी के तोरा बहन से बियाह करा दिला हैं मुसके मुरी जाके थोड़ दबा। सुनो ना धिया दिमाग नहीं है धिया पुता है वो ने कहि देलकै। अहाँ दिमाग नहीं है बियाह पर चलि गेल है यहन धिया पुता के मारबे पठानी से चित्ते क देबे हम। बच्चा बुच्ची है ना बच्चा बुच्ची के दिमाग में वो खेल खेल नहीं होय है तै दुआरे कहि देलकै। हां बियाह कोनो पाद भुसका के खेल नहीं है चुपचाप रह। तोहर उमर नहीं है बियाह करे के जो जो खेल उल कर अपन जिंदगी जी बियाह शादी बहुत अभी जवान नहीं भेले अभी बच्चे छिए ना। हां बच्चे कहे नहीं करबे के मन ते दुआरे हम केना कोई एकरा कुआ देबै उमर नहीं भेल है बच्चा बुच्ची है केना बियाह कर देब केहन बात करे के एकरा दिमाग में घुसा देलकै बियाह के बात। पागल बनबै छौ गे रानी पागल बनबै छौ तोहर चढ़ल जवानी रानी पागल बनबै छौ। दूर जा पंडित गण आये अनीसा कथि कर छी बौना जौरे। हे बौना नहीं कहू हमरा बुझलियै ने ई हमर घर वाली घर वाली। हां ये my गे घर वाली कहां कहिया के घर वाली है ये ओना नहीं करू एकरा। देखू कह दे छी बीच में नहीं बाजू एकर भाई हमरा दीदी जरे बियाह केलकै आ हम ओकरा बहिन जरे बियाह करबै। बाप रे बाप त कोन बड़का काम क लेबै यहाँ जाउ न कलू न त करबै त कथी ओइ दुआरे 2 साल से नहीं जाइ छी घर आ ये लप्पू झंडा करै कहां घर जाइ छी खाइ ले हमरा घर आनो बढ़नियो लक मार सब घर जेबो नहीं करब अपन काम से मतलब राख दबाई के गांव घर के कथी नियम है दुनू कोई प्यार कर छिए त जरा बुझाय के कथी ओकरा घर जाके प्यार करिए। आरो तेरी कलकतिया वाली एक्टिव के बा सर्फ लगबे है। हां ये ओइ दिना जे लडुआ जोरे झगड़ा भेलै त कहै छलै हमर ई सन हम उ सन छी या छी वो छी आ ओकर भाई जाय पीपी फूल के भाई से ओकरा बहिन जोरे लडुआ बहिन जोरे लप्पू झंडा करे ओइ चौरी में बैठ लडुआ बहिन जोरे। हां आ केना मालूम चल जे मां के हम अबै छली त देखलियै दुनू के कोरा में सुतल आ उहेला कहलियै त अहाँ के कथी होई हब हम अपन बियाह करब कुछ करब। अहाँ के मालूम हब उ नाइनटा के छौरा कथी कहै छलै कथी हमरा बहिन जोरे उ बियाह कइलकै त हम ओकरा बहिन जोरे बियाह करबै। से बात? हां। सार लडुआ बड़ उरी छलिए ना। चलो इहे टाइम ओकरा बेइज्जती कर के जाइ छी। हां ठीक टाइम पर अभी का कहलिए। चल कते पत्ता गिरे है मार मुंह ध क नहीं जरेबे त पैसा जंगल जंगल कर आ ओना पत्थरनी सब ल जाइत रहे या कहबै ल लडुआ बड़ कहबै का बनी छ अपने आप के ना। एहन छी हमर शान वहन है आय आ घर में जे रखने छ एगो बानवीर के। हां एनिया बा तोरा बहिन जोर की करे से मालूम तोरा? की करे है लप्पू झंडा करे है कथि करे? ए बत्ती मुंह में खचार देबा हम धो छो कहीं के तो देखलही आय ई देखल के आंख से अपना आंख से लेबर सट के धिया पुता एक जगह बैठ के कोनो बात करे है त एना नेगेटिव दिमाग में कला रख छी। धिया पुता एकला बैठ के बात करता बैठ के कि सुत के? आय सुत कोन डायलॉग मारने छलिए? हमरा बहिन जोरे लडुआ बियाह कइलकै त लडुआ के बहिन जोरे हम बियाह करबै। बुझली बात? से कहल कह। हां यहां के बहिन कत के छल हम कुछो करब अहां के कोन मतलब? ओकरा ओते हिम्मत एमे तोरा सारे के ना तोरा बहिनो के गलती हो बुझला ना। ये अच्छा ठीक रुकता है है रुक रुक वाले एमे हां कत गेल छले? खेत दिसन घुमेला। घुम हां तोरा ये है भेटलौ अभी तो हाथ में छोड़ देखो। कह दे छे का तू मार नहीं सकै छ कइला ये हमर घर वाली है। अरे सारा धुआ टच छोड़ ले घर वाली हो छोड़ घर वाली काट देबा सार के चुआ। तू हमरा बहिन जरे बियाह करे छ हम तो बहिन जरे बियाह करबे। के कहल के कोन बरहम पुराण में लिखल ह? कोनो बरहम पुराण में लिखल ह आ चाहे नहीं लिखल ह। तोरा खियावे छ पियावे छ ओहि द्वारे ना। हां हट छोड़ तू हमरा बहिन जरे बियाह करे छ हम तो बहिन जरे बियाह नहीं कर सकै छियै। रोटी वाला कहि के अपना मामा के फोन कर जो तोरा पीउसी जरे बियाह करता। कइला तोरा बहिन जरे करबा। आ लड्डू अरे बिचरा में दीदी पहले देखता भेल कथी ई तो जरे बियाह केने हो एगा कल हम तोरा बहिन जरे बियाह करबो तैले साल के पछवाड़ा मागि लागि गेली। सुनै छी सुनै छी सुनै छी चुप चुप जरूरी हो उ तोहर बहिन से बियाह करके त तू ओकर बहिन से बियाह करबे। आ ई कथि कहाँ चुट्टी जोरे बियाह करते कहाँ कहै छै तोरा कथि बुझाय? देखा तो कथि ओकरा धरे गेल छलिए? ओले हट ओकरा मार के पहिले हमरा देह में टच कर सकै छ। ओकरा मार के पहिले टच निकाल रे सा एते प्यार गा ये सोने करही गा। सुनो ना रे जो माई के बजा दे छियो जो घर कैला दिए के जेबे त दुनु के साथ जेबे घर के ला बर्बाद करे में लागल छी। तोहर घर देख त तै तबाल तोर अपन दीदी छियो सतवा नै छियो तोरो का भौजी पढ़वे ला चाहै छियो। सुन ले फूलो कपर मंडा थार देबो तोरा रे त भाई के भागा। हमरा कथि कहै छी आय अहाँ कथि चाहै छी? तोरा की विचार ह? उ सब दिन से हमरा कथि कहै छलै हमरा बहिन जोरे थी तोर भैया बियाह केलको त हमरा जोरे तू बियाह कर। त तू कथि कहलही? त हम कहली हां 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 तो सुन ला और मुंडो भगाई पहिले सुनावर अगर से तू पैसा लग बियाह के दबाई। हां पार फोड़ दे मर जाबे मर जो मर जो लहा सुता घरे लहा सुतै ई होई के छलु साफ के पोसबे एक दिन कटबे करतो। हे अहाँ सब आग में पेट्रोल नहीं ढाओ कह देलिए। कैला नहीं अहाँ घर वाला बड़ शान शौकत वाला बनी छला ना। हां दू साल से अपने अपने बिगाड़ ली गो दू साल से कहै छलिए ओने टुनमा भाई के ए बड़ा सुटकी हे अपन थपड़ी के करिया हाथ चीर देबो हम तार ता फाड़ देबो। मार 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 मारे जा कंपटीशन काले आता हमर घर बिगड़े आता ककरो कुछ रे पड़ल जे होय हम ओकरा बहिन से बियाह करबै त करबै। हां हां से बात हां लिख ला तले मतार के फोन कर भाई मतार कफन रखने रब जीजा मार के भेजैया। तार के मार मत बना कोई मत मारबा। देखै छी तो 2 साल से अहिला छे रखने आय अहिला से खाली ओकरा दिमाग में खाली कहै जे हमर बहिन से तोहर भैया बियाह केलकौ त तू हमरा से कल ई बात आय कथि कर छ मिर्गी लगे तोरा आय। ए सारा घर से हमर दीदी के कत कहला ले त सारा चरसा फाड़ देबा। कह तैया गए गए रे सुन तोरा कहै छियौ तू ओकरा लक नहिरा भाग जल्दी से सब बुझा वाला नहीं बात। हमने रोबे आके छोड़ के हम चल हम कह देली कहि कहि कटी के तोरा छोड़बो का तू ओकरा छोड़ के ये अखनी झूठ फूस बात बजै छी चुप चाप रह। हां वाले बियाह करबी ना? हां त जो तोरा बहन के तलाक द देलियो तो निकल या। अच्छा तोरा बहन के तलाक द देला? हां ठीक है जाई छी हम दोसर लड़की से बियाह करबै आ या तोरा बहन के हम तलाक द देलियो त जो निकल ना निकल निकल एक तार कर दे छु निकल हाथ में उठा। आय हो कते मूर्ख हो सार कते। देखा हमर ससुर के धिया पुता नहीं होय छलै या बेटा के लागे छलै खखरा तै चलते मानदान क के एगो कत स ने कत स कोथी भुटाड़ी के उठा के ल एलै वहे हमरा काल है माया परे पठा देलियै ना अब ने के छिड़ गए है तोरा बड़े पसंद है साग दिमाग हमरा ल कह ना ओतबे टाटा साइकिल त ढेरी लगा देबा तो कोन जरी हो तोरा पीपी से लव करे के हैं फूक देतौ एक बाजी रहिए कोपियाई निकाल हई मरी कहि के इहो होय तेहने वो होय तेहने गैतैया गैतैया क साँप जका खियली पियली आ तभी हमरे घर में डाका डाललक।